शिव सुर सरि दुनू मुख ठार छथि। कमला हरथि कलेश, हमर अछि पावन मिथिला देश, ई मन भावन मिथिला देश। एहि मिथिला से प्रेम। आब रैकी टॉकी बाकी टॉकी कथी सब भऽ गेलै, या मेल फीमेल में मेल ने देखलहुँ, आ ई मेल के बोलबाला छै। आ बैठ कर रहिए रे छोड़ा, साले साले वैलेंटाइन डे आबऽ वाला छै। गजबे दुनियादारी छै, आधा पुरुष आधा नारी छै, ई ऊपर वाला के फुलवारी छै। गजबे दुनियादारी छै। एकटा भेलै सबसँ पहिने नारी शक्ति के हम पूजक छी। हम शक्ति साधक वरद पुत्र, हम सही न सकी कखनो अपमान। हे माँ मिथिले कोटि प्रणाम, हे माँ मिथिले कोटि प्रणाम। दुनिया कहै छै जे भारत बड खाइ छै। क्लिंटन के कहलकै जे भारत बहुत खाता है। अरे भाई, एहन के नहीं छै जे नहीं खाइ छै? सबके ई पेट छै। पेट नहीं रहते तो केकरो से केकरो भेंट नहीं रहते, हाथ में टाइम टेबुल सेट नहीं रहते, विश्व के समझौता डंकल और गेट नहीं रहते, आ पॉकेट में सेट इंटरनेट नहीं रहते। अगर ई पेट नहीं रहते तो पेट नहीं रहते तो हमरा सबके अमेरिका कहै छै भारत बद खाइ छै। व्हाट्सएप पर एगो अहिना एगो हमर मित्र कहलखिन जे किछु कहियौ ने। ऑफिस गेलियनि भेंट करऽ लए राम सलाम में। हम कहलियै कि जे की कहू, मिथिला भोजन प्रिय छै, कहि दै छी। हम नहि जनलियै जे ओ व्हाट्सएप पर में वायरल कऽ देथिन। हम ई सब गाँव देहात के आदमी एते के गंजास में घूमैया ओ देखैया लिखऽ वाला आदमी। ओ कहलखिन कहियो। हम कहलियै जे पंचगव परमेश्वर द्वारा प्राप्त जे हमसब करै छियै सचार लगा कऽ, कनि महिला लोकनि ध्यान देबै, ओही पर एकबाल बनल रहै छै। पंचगव जे दै छियै ओ मिथिला में 5 प्रकारक होइ छै। अधपेटा, भरिपेटा, नकदम, थई थई आ महो महो। अधपेटा, भरिपेटा, नकदम, थई थई आ महो महो। महो महो केना होइ छै कनि गौर करबै। मुठिए चूड़ा घुठिए दही, ओहि भोजन के भोजन कही। खाजा ऊपर मुंगबा दो जो करी विचार, नून मरचाई पर धात्री का कचार, ताहू पर जो बेलगाम, गुदगर दुधिया मालदा आम। अपना बारीक रहे जो फेरा, एकाध हत्था मालभोगो केरा, ताई में पुछबा कोन विचार, तखने बुझियो नीक सचार। हाथ में छलिया कतरा आ जेबी में किछु भांगल, त भोज बुझियो दंगल और धांगल। जबै जखने कल्ला तो डबल खिल्ली पान, देखते दुनिया की थिकै मिथिलाक सम्मान। आगू टीका पाछू टीकी, जतरा पहर नहीं आगा छीकी, धोती ऊपर ठेहुनिया अंगा, आ खतियानी लोक बसे दरभंगा। दरभंगा खतियान छै अखनो, खतियानी लोक बसे दरभंगा। दालि भात पर दहगर सकरौरी, बड़ी पापड़ घी तिसियौरी, दुनिया में नहीं जेकर जोर दनौरी। तिलौरी पर करकरौआ तिलकोर, तिलकोरे कोना देथिन असगरुआ, गरम चहटगर खमहाउर के तरुआ। बाड़ी में चतरल साग गेनहारी, पोखरि में कूदे रहुआ बुआरी, गोइठा पर के सजबी दही जमाय लए पौरल जाइ छै। गोइठा पर के सजबी दही, ओहि भोजन के महो महो कही। केरा के पात, अरवा भात, तरल तिलकोर, पटुआ के झोर, नहीं बेसी तो थोड़बो थोड़। सुनू पराती भोरे भोर, सुनू पराती भोरे भोर, सुनू पराती भोरे भोर। दिल्ली गेलियै तो हमरा गाँव में बुझाइ छलै जे बरद के एगो खुट्टा चाहे दाउन करऽ लए मेह के एगो खुट्टा होइ छै, सब दाउन ओही मेह में होइ छै। 2-4 गो लोको के भऽ जाइ छै, कनि नमहर लोक रहलखिन, बहुत दान दलान नमहर छै तो। लेकिन ओतऽ गेलियै ने, ट्यूशन से उतरियै, बड़ी लाइन चललै, बड़ी लाइन चललै तऽ हमसब भागि गेलियै कनि दिल्ली देखऽ लए बिना टिकटे के। पकड़तै तऽ उम्हरे रहब, की करब एहिठाम, पढ़ऽ लए कहैया my बाप। गेलियै तऽ दिल्ली में एक खम्भा के कहै, ओतऽ 12 खम्भा सबसँ पहिने कपार पर पड़ि गेल। गेलियै निकलियै तऽ कहै छै 12 खम्भा रोड। 12 गो खम्भा छै भाई, एहिठाम 12 महीना के खम्भा गाड़ल रहै छै। तहन हम दिल्ली जहन घुमलियै तऽ हमर की अनुभव भेल केना अपने लोकनि के बीच, किया तऽ ई तऽ मल्टीनेशनल सिटी छै, हँ एतऽ तऽ हाई फाई हेयर डाई, आ प्रेम छौ तऽ भाई भाई, न तऽ bye bye. Fast life best wife, आ भैया भौजी संगे खाइत ताहि लए बाबू भागल जाइत। बहुत बात छै। दिल्ली गेलियै, 2 मिनट दिल्ली लऽ चलै छी। दिल्ली गेलियै तऽ की की देखलियै? 2 मिनट के मौन देखलहुं, जनहित सबटा गौन देखलहुं, जन्म से पहिने लोन देखलहुं, जाइत विदेशी जौन देखलहुं, हाथे हाथे फोन देखलहुं, बंद पड़ल डाल्टोन देखलहुं, सबके खाइत फ्रिजक कोन देखलहुं, बेचैनी के बोन देखलहुं, मुछमुड़वा के दौल देखलहुं, अपराधी के बोल देखलहुं, कॉलेज सबके छोल देखलहुं, जमुना जी में मॉल देखलहुं, प्रदूषित सब जल देखलहुं, फिल्मों में सिलसिला देखलहुं, मैदानों में रमलीला देखलहुं, हुमायूं के किला देखलहुं, एक से एक हम टिल्ला देखलहुं, होइते सगरे हल्ला देखलहुं, बस ओतऽ दू तल्ला देखलहुं, मुल्ला और कठमुल्ला देखलहुं, राम के संग अब्दुल्ला देखलहुं, चाबि रहल रसगुल्ला देखलहुं, पका रहल गुलगुल्ला देखलहुं, बग्गा के संग झाजी देखलहुं, पांचों टाइम नवाजी देखलहुं, एक से एक हम उस्ताजी देखलहुं, धर्म बेचैत हम काजी देखलहुं, कुर्सी सब खमदानी देखलहुं, दिल्ली नई पुरानी देखलहुं, एक से एक सुल्तानी देखलहुं, करैत सबके मनमानी देखलहुं, शीशदान में लोटा देखलहुं, बॉयफ्रेंड के गोटा देखलहुं, मैडम के हाथ में सोटा देखलहुं, कोठा ऊपर कोठा देखलहुं, पाउडर लागल ठोठा देखलहुं, बुढ़िया के काटल झोटा देखलहुं, कुतुब मीनार के टोटा देखलहुं, जेबी में पोछि के राखैत पोटा देखलहुं, एक से एक अरंगा देखलहुं, राजा और भिखमंगा देखलहुं, जाति धर्म के दंगा देखलहुं, महामहिम के तंगा देखलहुं, तैयो फहरैत तिरंगा देखलहुं, मार्केट किनार प्लेस देखलहुं, मांगि रहल किछु लेस देखलहुं, चिकन बोन लेस देखलहुं, हाथे हाथ कोट लेस देखलहुं, लेखक अद्भुत राम विशेष देखलहुं, लोकसभा के अंदर देखलहुं, टांगल एक कैलेंडर देखलहुं, ओहिमे झोपड़ी और समंदर देखलहुं, बड़का बड़का मंजर देखलहुं, एक से एक धुरंधर देखलहुं, बाग पराग में लिल्ली देखलहुं, चौक पर चिकन चिल्ली देखलहुं, सेज पर कुत्ता बिल्ली देखलहुं, 100 करोड़ के टिल्ली देखलहुं, गजब सर हम दिल्ली देखलहुं, गजब सर हम दिल्ली देखलहुं। धन्यवाद, पुनः आगमन।